सैया छै अनारी, हमर देवर छै खेलारी, छोटका देवर कहिए भौजी चल बैगन बारी। गे दाय गे दाय, ई टेलर वाला केहन ब्लाउज सी देलकै, ई अपना से बनहेबे न करै छै। हमरा बुझाइए केकरो बोलाबे पड़तै। देखै छी केकरो बाहर बोला के बनवा लै छी। एक दिन भागि जेबो घर से तोरा लऽ कऽ। यै। हमरा हमरा कहै छियै? हाँ, आब ना कुछ काज है। अच्छा अच्छा, आइलो। या कोन बात या कहू ने। बाबू, तोरा नहीं, हमरा बजल किया? ये सरवा हमरा बजल की के तोरा बजल तो रे? कही भौजी। गे दैया गे दैया, हम तऽ एगो के बजैली, लेकिन दू दू गोरा चलि एलै। ई देव चलि एलै तऽ ब्लाउज के डोरी बांधि देतै, लेकिन ई बुढ़बा कथी करतै? कोन काम या कहू ने, कह दै छी। कहलियै बाबूजी, हाँ। अहाँ जाउ के ना जरना फाड़ू के ना, बौआ से काज है। नहीं नहीं नहीं, सब बात हम बुझाइ छियै, जे अहाँ कहै छियै से सब काम कऽ देब अहाँके। केना समझै बुढ़बा के, हिन जाथिन ना, हिनका बुते नहीं होतै। अजी तुरी के, 20 20 गो भैंस दुहै छियै से काम होइ छै, ई काम नहि हेतै क्या? हे भगवान! ये पवन, हाँ, भौजी। समझाइयो ना बाबू के। एक सेकेंड, बाबू इधर आब, इधर आब ना। कथी इधर गेली? इधर ई साइड में। हमरा ने बजलकै रे। इधर इला, आ ई जरना सब फाड़ले रह, साँझ में खाना बनते। देखा के, देखा के, अरे तोरी के, कनिया हमरा बजलकै आ चलि गेलै, छौड़ा चलि गेलै। है हमरा भेजलक जारन फाड़ै लए, अपने घुसि गेल घर मे। ब्लाउज के छोरी बांधे के समय में हमरा बजा ले छी और रात के फोन केली तो कैला नहीं उठेली? बुद्धू कहीं के, राति जे अहाँ फोन कैली, अहाँके भैया हमरा साथ सुतल रहै छै, तऽ केना अहाँके हम फोन उठायब? की भ गेलै, निकास बारी के बहाने चलि अयती आ हमरा से मिल लेती। नाम के लिए हम दू भाई छियै, लेकिन काम ला अकेला छियै। हमर भाई जे है छोटका, लफुआ गिरी से ओकरा फुर्सते नहीं रहै छै। हर हमेशा मोबाइल लेने रहै है आ उधर से इधर करैत रहो, ओहि घर से ओहि घर, ओहि घर से ओहि घर। छोटकी भौजी, लगबू मारबै। जोगार, आब नहीं रहब। की बात छै? हमरा घर से आवाज आ रहल है तऽ छोटका भाई के हमर आवाज आ रहल है घर के अंदर से। बड़ा टॉप नहीं जे छै, हमरा बहुत घर में की सुंदर कर छै। रहल है छौड़ा, देखै छियै। सही में कहै छी भौजी, शुक्र करू कि ओ हमर बड़का भाई है। अगर दोसर रहती ना तो सार के चार चाटा मारती है, अहाँ के उठा के लके चल जैती। चल पगला, सही में? सही में न त कथे। अरे तोरी के, बुझाता हमरा घर में हमरा कनिया के साथे हमर भाई लटापटी कर रहल है। इस सरवा के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं आइ हम। अरे तोरी बहिनी, बुझा झोंक में कूद गेली आ डाँरो में चोट लग गेलै, लेकिन इस सरवा के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। कहाँ गेलै डंटा? ला, आइ सार के पीठी के हम फोड़ि देबै। लेकिन एगो बात, अगर हमरा भाई के गलती है तऽ हमरा बउओ के तऽ गलती है। अगर गलती से हमर भाई घर में घुसे गेलै तऽ मौगिया के निकालि देबे के चाही, लेकिन ओकरा निकाले के बदला ओकरा साथ एंजॉय केलकै, एंजॉय। आँय, ओकरा मारि पीट के अगर हम हटाइयो दियै छौड़ा के, लेकिन दोसरा छौड़ा के बोला उला लेतै आ फेर ओकरा साथे हाँ हाँ ही ही करे लगतै। गाँवो समाज के अगर ई सब बात कहबै तऽ हमरे दूसत, हमरे बेइज्जती होत। कहतै, रे मंगरुआ, तोरा में मर्दानगी नहीं हौ जे तोरा छोड़ि के आ तोर भाई पे लोभित होय हौ। आँय, की करू नहीं करू, सार के हमरा किछु नहीं फुरा रहल है, किछु नहीं फुरा रहल है। हाँ, एना करै छी, सार के आत्महत्या कऽ लै छी, आत्महत्या कऽ लै छी। ओ लाल काका, सीट खाली कऽ के रखिया, यमराज के कह दिया हमहूँ आ रहल छिया, हमहूँ आ रहल छिया। सुन रे डीलर बा, तोरा मुंह में होता घाव रे, 2 महीना के खा गेले गेहूं आर चार रे। सुन रे डीलर, गाड़ देब पिलर, चार वाला बोरा हम चोरा ले रे, बोला बेटा थाना पहुंचा दे रे, चार वाला बोरा हम चोरा ले रे, बजा बेटा थाना पहुंचा ए देबौ। काकी, कालो ई के रस्सी माय पकड़ि गे के माय। कनी घीचू ता। रे मंगरबा रे, की भेलौ? काला फांसरी लगबै छै? चाची, बहुते जीलो, अब नहीं जिएला चाहे छी। अब कक्का के पास हम जेबै, कनी रस्सी पकड़ के घीच दियौ त। रे दुर्जो रे, किया फांसी लगबै छै जर जुआन हो के? अखने तऽ 6 महीना साल भर नहि भेलौ बियाह के, अभी तऽ खैते खेलैते दुनू प्राणी, तऽ कोन गार विपत पड़ि गेलौ जे फांसरी लगाबी अइले हँ? अहाँ नहीं बुझबै चाची। अहाँ नहि बुझबै, बैठू। इंसान पूरा दुनिया से जीत के चलि आबै छै, लेकिन अपना घर में आके हारि जाइ छै। कनिया से किछु भेल की? की कहू चाची, बहु हमर कहै है पति आ हमरा भाइये के साथे कराबै है क्षति, आ नहि जान हमर भाई की मारलेन छै मोती आ लिखाइ है हमर दुर्गति। हाय, कथी बजै छी अहाँके? तऽ बाते नहि हमरा समझ में आ रहल छै। की कहू ये चाची, हमर छोटका भाई जे है हमरा बहू के सरवा फंसा लेन है। हर हमेशा हमरे घर में घुसियाल रहे है आ हमरा बहू के साथे लटापटी करत रहे है। बुझक हो, अहाँके भाई एहन करैया? हाँ, अगर दोसर कोई रहते रहा ना तो सरवा के काट देती रहा, काट। नहीं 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 नहीं, एहि तरह के बात नहीं करब। जब एहन सब बात अहाँके घर में होइया तऽ अपना बाबू के किया नहीं सबटा बात कहै छियै? ई सब बात हम जइए बाबू के कहै ले? आँय, जर जमीन वाला बात थोड़े छै कि हम जाके बाबू के कहिए कि हमरा जर जमीन बांटि के दऽ दे। आँय, घर में खर्चा पानी थोड़े घटि गेलै जे बाबू के कहिए कि खर्चा पानी के पैसा दे। हमरा कहैत लाज लगे है, ताहि दुआरे हम नहि जाइ छी चाची ये। अच्छा, कोनो बात नहीं है। अहाँके लाज लगैया ने कहे में, तऽ हम ही कहबै भाईजी के सबटा बात खोलि कऽ जे एना एना हिनका घर में होइ छै। अपने अहाँके छोटका भाई के समझते बुझते ना तऽ सब चीज ठीक हो जेतै। बौआ, खसरी लगना होशियार आदमी के काज नहीं है। आँय, मर जा तऽ चलि जायब आ जिया तऽ ओहन ओहन 10 गो बियाह कऽ लेब। हम जाइ छी अहाँके बाबू के सबटा बात कहब, बुझलियै? नहि फसरी उसरी लगाउ। बुझा, सहिए चाची बात कहलकै, फसरी लगेला से तऽ ई समस्या के हल नहीं निकलते। फसरी लगाए कैंसिल। बुझा, ई रस्सी एता है, बाबू ओता खोजतो होते भैंसी ला। एना कर छी, उतार लै छी, चलै छी हमहूँ घर। धनिया के झाड़ि लै छी। हमर बड़का बेटा ये ओ कामो करैया, राहरि के देखलबै के खेत से उगि के घर पर लऽ गेल हन। आ छोटका हमर बेटा ये से काम धाम करबे ने करैया, खाली फुटानी दैत रहल, हरदम इयरफोन लगा लेलक कान में आ हरदम गाना सुनैत रहल। एहन नहि देखू। आ जेहन हमर पुतहु ये से हरदम मेकअपे करैत रहै छै, लागै छै हम हीरोइन बनि गेलहुँ हन, हीरोइन। लिअ, पानी पी लिअ। भौजी ये। हाँ। बैसू बैसू भौजी। देखलहुँ अहाँके घामे पसेने, ओहि लागी पानि लेके लिअ, पानि पी लिअ। बढ़िया केलहुँ भौजी, नहि ने लो। आइयो आब तऽ पुतहु भेल, पुतहु तऽ खूब रंग बिरंग के चीज बना के खिलाबैत होत। की पूछै छी ओकरा बारेमे? है, हमरा पुतहु के बारेमे नहि पूछू किछो, हरदम फिट फाट में रहबे करत, लागत कि हम हीरोइन बनि गेल छी तना। की कहू हम? हैं, आब नया धया कनिया है तऽ कनि मेकअप उकअप कर लेतौ तऽ हिनकर करा देह जरै छनि। सब चीज के सीमा होइ छै ने, कि हरदम मेकअपे सब करैत से कहू? हैं, हीरोइन हरदम बनैत रहतै। मेकअप केना नहि करतै ये बहिन? 10 गो जे छौड़ा मर्दावा रखने है तऽ मेकअप नहि करतै तऽ छौड़ा मर्दावा केना देखतै? जा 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 जा, ई की बाजि रहल छी अहाँ? है, हमर पुतहु के 10 गो रखने छै, ई सब जे हो ने सो हमरा सुना रहल छी अहाँ। भाईजी, हम झूठ नहि कहै छियनि। हिनका घर में की की होइ छै जे हिनका पता छनि? आँय, हमरा तऽ के सारा पता या, अहाँ के केना पता या से हमरा तऽ बताउ। हैं, जे हो ने कहै के हिनका घर में कथी पता है? कथी भऽ रहल छै अभी घर में? कथी भऽ रहल छै? किछो नहि भऽ रहल छै, दंदना के सब खा आइये रहल। दियादनी, कथी भेलै से? यो कथी कहू, कोटा ले कऽ जो अबै छलियै ने तऽ देखलियै मंगरुआ के फसरी लगबै। अरे तुरी के, फसरी लगबै छलै हमर बेटा? हमर बेटा तऽ के राहरि वाला खेत सब के राहरि उगै छलै, तऽ फसरी केना लगबै छलै से कहू? जे हो ने सो हमरा राहरि उगै छलैया। हमरा कनका सन के जे देर भऽ जेतै तऽ बेटा तिंगा बिदर फुलबरिया चलि गेल छलनि हँ। हँ, आ कहै छथिन राहरि उगै छी आ एना होइ छै। तिंगा बिनोरिया फुलबरिया चलि जेतै तऽ फसरी लगाबै छलै कैला? तू इनिया ओना हमरा तऽ बोल तो लाज लगैया। इनिया बस, इनिया बस, सबटा बात कहै छियै। कहू कहू, कनी के बताउ कनी। कथी कहियन, हिनकर जे छोटका बेटा जे छनि आ पुतहुआ से दुनू मिल कऽ हाँ ही घर में करै छलैया हंसी मजाक, बुझलखिन दियादनी ये? आ बड़का छौड़ा जे है से राहर ले कोई अबै छलै, उ सबटा बात देख लेलकै। आब देख लेलकै तऽ की करक बेचारा, लाजे पाछे चलि गेलै फंसरी लगाबे ला। ई की बाजि रहल छी अहाँ? हैं, जेहो ने सुहो भाई हमरा कहि रहल छी सारा बात, उ केना देख लेतै? हैं, तऽ हम झूठ कहै छियनि? तऽ झूठ नहि बाजतै, कथी बाजै छी? देखियौ दियादनी, कहै छै ने नीक बात जे केकरो कहै छै ने तऽ छनक सन आइये दागि दै देर छै। देख ले हो तब ने बोलैया। आँय? हाँ, आ तब ने अहाँके बेटा फसरी लगाबै छल। देखने हेतै। हे भगवान, हे दाता, हम तऽ के देखबे नहि केलियै आ झूठे हमरा पुतहु के नाम ना गा रहल छै। हे भगवान, कहलियन भाईजी नहीं ना देखलखिन हँ? नहि नहि, हम नहि तऽ देखलियै। जाथिन चुप्पा चापी आ घर में देखथिन केना केना की की होइ छै, से सब खेला बेला हिनका पता चलि जेतन। हमरा बात पर नहीं विश्वास होइ छनि तऽ ओनाहितो भगवान भगवती के कृपा से हम कहियो झूठ नहीं बोलै छियै बहिन। गाँव में जे होइ छै से जानै छियै। हाँ यार, गाँव में धीरे धीरे अपने हल्ला हो जाए ना। ओनाहिते बुरा नहीं बेटा, छोटका बेटा जर जुआन भऽ गेलै आँय, ओकरा बड़का के शादी बियाह कऽ देलकै, अपन बहु बेटी के लोक अपना घर रहतै, छोटका बेटा के भेज देतै बाहर भीतर, अपन कमैते खटैते। ये दियर, एगो बात बोलू? कथी कथी भौजी? आइ राति में सब गांव के आदमी सब बाहर जाय वाला है, हम तो कहै छी कि भेज दियौ। ए आ ये मौका छै बाहर भेजै के, एकरा फुसला के लोभ तोभ दऽ के एकरा बाहर सरिया के आइए के आइए हम भेज देबै। कहाँ गेलो ये? बुझा कपड़ा फोल्ड कऽ रहल छी। एते कपड़ा हमर गंदा कहाँ छलै जे अहाँ खींच के फोल्ड करि रहल छी? ई कपड़ा अहाँ के नहीं है, ई कपड़ा तो छोटका बौआ के छै, धो के रखले रहलियै ना, ओही से मोड़ के धरे छियै। तोरी बहिनी, ओकरा हाथ में बीमारी पकड़ने छै आँय, अपने से कपड़ा लत्ता धो के चपोत नहीं सके है जे अहाँ चपोत रहल छी ये। आ हम चपेट दै छी तऽ अहाँके कथी भेल छी? अहाँ थोड़ी करै छी से। हाँ हाँ, तू ओकर कपड़ा खींच दीही, झाड़ा फिरे ला जेतौ तऽ संगे संगे टेमा में पानी लऽ के जइहे, गैरो धो दीहे, सबटा काम उ ओकर केने जो। आ हम जे कोनो चीज कहियौ तऽ सार के अंठिए ने जो। आ 2 दिन से जे हमर कपड़ा पड़ल छै उ खिचलीही तू गे टी शर्ट? छी, एते अहाँके टी शर्ट महकी है, हमरा से नहीं होइत, अहाँ अपने से धो लेब। रोबा या हमर बात तक के तऽ वैल्यूए नहि छै। कखन एला भैया? इधर आ। कखन एला भैया? की तू मन में चलै छौ? देखू ना, हमारा भौजी वाला फोटो जूम करके देखे छले, कत नीक छै। आर हमरा फोटो तू देखेबे? फोटो देखेबे? दिमाग जे हमर खराब होतौ ना तऽ चरसा के फाड़ लेबो तोरा, हम चरसा के फाड़ देबो। कथी भेलो तोरा? किया एना बजी छा? चढ़ले छ? कथी चढ़ेने छ रे? दारू। कथी दारू? देखै छ सार मेहरारू के हपनिए ने छ, तू कहै छ दारू चढ़ेने छ? आँय सारबा, कहाँ के काम काज कोनो सुझाई नहीं हो तोरा, हर हमेशा घुसियाल रहे छ घर में रे। आँय साला, मर्डर कऽ देबो हम तोरा, मर्डर कऽ देबो। सबटा खेला बेला तोरा हम देख रहल छियो। भाई ने तू रहता रह ना हमर तऽ मारि देन रहती रह कहिया के तोरा। सबटा कैल धल साला तोरे हो, सबटा कैल धल तोरे। खैर तोरा हम बाद में देखबो। ई बाबू हमर कत्ता गेल? बाबू नहीं आ रहल है, बुझ पड़े है बथानिए के पे। छियै रे? की भेल रे आय? की होतै ये सरवा से पूछा की होतै। एना कर तू बाबू। समय तऽ नहि गेलही रे, बिन बिन के न फिरै छी से। बाबू तू एना कर। हाँ, ठीक। गांव समाज के लोग के पकड़ के एगो अर्थी के व्यवस्था तू जाके कला। जा जा, ई की तू बाजि रहल छी रे? एहि घर से एगो लाश जेता, या तऽ एकर जेता या तऽ हमर जेता या तऽ तोहरे जेता। रे तीनू में से सरवा एगो के लाश बेटा जेता। रे, की सोचै छै रे? हमरा माथा फ्यूज कऽ देल है ई, माथा फ्यूज। कसम से कहै छी, एकरा हम मारने बिना एक दिना छोड़बा नहि। तोरा भेलो की? रे साला, भेलै रे की? क्या बाजै छौ रे? चलै छियो हम। की बाजै छौ? किया बाजै छौ ना ए रे? हमरा की पता? फेर बाजै बाजै छै कि नहि बाजै छै रे? तू हमरा जेना झूठ बाजै छै रे? हैं, अरे ओ बाप रे बाप, स्वाइत कहि रहल छै। है, बुझि गेलै बात, आब कहि रहल छै सटकल छै, खूना खच्चर का बात बुझ सका रे। तोरा पाती पाती दाबि देबौ। अपने मने दाबि देबौ बिना कते तू गलती के। बदमाशी तू कहि रहल छै। तू ओहिया दुआरे छै घर मे रे हरदम घुसल है मगिया, कमाई धमाई पर ध्यान दै छी रे? है बाप रे बाप, एहन हम बुझै छै खाली फुटानी जमबै छी रे। अयो भेलो कथी तोरा सबके? दुनू गोरा एके बेर भड़कल छा। केना रे हम बड़का नहीं रे? बाजे वाला रे बात छौ, हम केना बजे रे? हमरा लाज लागि रहल है ई बात से हम बाजू से। हैं? कोन बात बाजे में तोरा कोन बात? ओकरा परिवार साथे तो अटरम छौ हैं? नहीं। फेर झूठ बनने बाद तोरा सरिया के आब बाहर भेजल जेत। तोरा सब चीज भऽ गेल छौ, बाहर? टीका सब कटवा देलो, 8 बजे के ट्रेन छौ आ सरिया के तोरा पंजाब जाइके छौ। हम नहीं जेबै। फेर नहीं जब है सीधे में के काटि दो कपड़ा, जाके सरिया के सैत ले तू, आ तोरा रहै के नहीं छौ। हमरा अगला हफ्ता में एग्जाम है। बाप काल हुआ जा तोरा पढ़ा लिखा के नाम करबे तू रे भाई। आ किछु नहि तोरा पढ़ाई लिखाई, सब के फाड़ि चीर के आ फेंक देबो हम तोरा। तोरा से कोनो अथी नहि हेतौ। हाँ तो ठीक, एग्जाम दऽ के चलि जेबै। फेर जाय पड़तौ, कहि देलियौ। परीक्षा दऽ के जाय देबौ, एहिसँ पहिले तू जो निकल घर से। तू नाम घिना देले, मगर कतौ चलऽ देतै लोक सब रे समाज में कि मुड़िए झुका के चलऽ पड़तै? इएह ज्ञान छै रे, इएह दुआरे तू पढ़ै छै। बेन पढ़ने बेन पढ़ने ठीके रहबे तू जो जा छक दे कपड़ा से जाइ जो बाप रे बाप एहन नहि हम बुझै छलहुँ सरवा घरेमे अथी करैए आँय ते एकरा सरिया के एकरा प्रेम सबके बाहर भेज देबै आ तब अपन रहतै फ्री अपन कोनो चीजके के किछु किछु नहि घरमे हैत। जा बौआ कपड़ा करा सैती छै बौआ। हाँ भौजी। कैला कपड़ा सैती छियै? कतऽ जायके तैयारी करै छी? हाँ हाँ, बाहर जा रहल छी। बाहर जा रहल छी? आइयै अहाँ पागल हो गेल छी आँय? जाय तऽ हमहूँ नहि चाहै छी, लेकिन बाबूके मन है कि हम बाहर जाय। देखू पवन, अहाँ चलि जेबै तऽ हमरा तनिको मन नहि लगतै। नहि जाउ ने पवन अहाँ। मन तऽ हमरो नहि लगतै, लेकिन की करबै, जाय पड़तै। ई सब खेला अहाँके बाबू के हो। जाइ छी बुढ़बा के हम अभी 50 गो गाड़ी देबी सार के। जाइ छी हम। नहीं नहीं, ई सब अहाँ कुछ नहीं करियो। फिर भी अहाँके पता है ने कि अहाँके हम नहीं देखै छी तऽ हमर मन बेचैन होइत रहैया, लेकिन अहाँ छोड़ के चलि जेबै तऽ हम केना रहबै? कोनो बात नहीं, हम अहाँके फोन करैत रहब, फोन करैत रहब। अयो बौआ, अब किया मुँह अहाँके उतरल यऽ? आँय, जे टेंशन रहल से तऽ जा रहल छै। आँय, सबटा बात अहाँके बाबूके कहलियै जे हिनकर छोटका बेटा एना एना करै छनि, घरमे विवाद होइ छनि, तऽ कहला ने बाहर भीतर भेज दै छथिन। हम सब प्लान बनेलियै बुझलियै, तऽ अहाँके बाबू कहलक ठीक हइ, से छौड़ाके भेज देबै। आब जे एक बेर जे अहाँके भाय खाली चलि जाइए तब तऽ अहाँके टेंशन फ्री हो जायत। आब दुनू प्राणी खायब आ खेलब आ रहब, आब कोइ चीजके टेंशन नहि करब। ये चाची, ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन एगो बुड़बको के बात अहाँ सुनबै? कहू, किया नहि सुनबै? अगर हमर भाय बाहरो परदेश चलि जेतै तऽ ओ छौड़ाके पास मोबाइल छै आ हमरो कनियाके पास मोबाइल छै, तऽ जरूरे ओ मोबाइलके थ्रू दुनू सम्पर्क कऽ के एक दूसरे से बतियेबे करतै। आ बतियेतै अगर हम देख लेलियै तऽ हमरा रहल जेतै? हमरा तऽ लड़ाइ झगड़ा होबे करतै कनियाके साथे। आँय, ई बात तऽ अहाँ सहिए कहलियै यौ बौआ, ई तऽ हम सोचबे नहि केलियै। एकरो समस्या के हल है। एकरो समस्या के हल छै? तऽ की हल छै बताउ ना। हे, हम अपना नहिरा नहि अपना माय से भरि भरि दिन बतियाइ छलियै, भरि दिन बतियाइते के बतियाइते रहितियै, कोनो काम काज नहि करै छलियै बुझलियै। तऽ की भेलै आगे? अहाँके चाचा देखलकै आ गुस्सा में लाल भऽ गेलै, लाल भऽ गेलै तऽ हमरा नहि कुछो कहलकै बुझलियै। मोबाइल चूर देलक? नहि, मोबाइल नहि चूर देलक, सुनबै तबे ने। की कहू ना। एगो छड़ा के कहि के हमर मोबाइल चोरी करबा मारबै, चोरी करवा देलकै चाचा मोबाइल अहाँके? हाँ, आ चोरी करवा देलकै तऽ मोबाइल रहबे नहि करतै, हम बतियैतियै केना? आँय, पागल तागल भऽ गेलहुँ हन चाची? हम अपने मोबाइल चोरबा के हाथे किया चोरी करबैये? एहिमे तऽ हमरे सारके घाटा छै। आँय, एहिमे फायदा वाला बात रहतै तब ने। से तऽ सहिए कहै छी यौ बौआ, ई एगो आइडिया। कोन? कहलहुँ कि नहि अहाँके मोबाइल चोरी होता ना हम मोबाइल चोरबै, एना करू ने, सिम बदलि दू मोबाइल के। हाँ, सिम जे बदलि देबै तऽ ओ नंबर अहाँके भाई के पास रहबे नहि करतै। ये, आ बढ़िआँ अहाँके आइडिया भाई के देली। पास जे नहि रहतै तऽ अहाँके भाई फोने नहि करतै आ अहाँके घर में झगड़े नहि होतै। सही बात दुनू कहलहुँ प्राणी चाची, खुशियाल से अहाँ रहब। नहि रहतै सार के बस, नहि बसतै बसली। अगर एक बार हमर भाई परदेश चलि जेतै आ हमर मौगी से संपर्क हटि जेतै तऽ कसम से कहै छी चाची, हम महावीर जी के जाके 2 किलो लड्डू चढ़ेबै आ सबसे पहिले आके अहाँके 1 किलो हम घर के पहुँचा देब। बहुत बहुत धन्यवाद चाची जे अहाँ हमरा एहन आइडिया देलहुँ। चलै छी चाची। अच्छा कोई बात चलै नहीं। छी। जा जा, चलै छी। देखी बेचारा कते खुश हो गेलै। आँय, दही दिया दही अपना टोला पड़ोसा के तै जाके समझा बुझा देलियै। अगर जे नहि समझेबै बुझेबै तऽ दुनू भाय लड़ि कऽ मरि जेतै। आँय, बढ़िआँ हेतै जे छोटका छड़ा चलि जेतै बाहर, इहो अपना बहु बेटीके लऽ कऽ अपना घरे रहतै, नीकसँ रहतै। बड़ा गुंडा ये लिखलै नहि ये है आ तरिये ने छूटि गेलै तब तब के पटहा हम कऽ देबै। हम कखन से के फिटिंग भऽ रहल यऽ, की भऽ रहल यऽ, बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ हन। ये नहि जाउ ने अहाँ। अहाँ धीरज राखू ने, हम अहाँके फोन करैत रहब। यौ दियोर, देखियौ अहाँके बड़की पुतहु छोटका बेटाके हाथ में हाथ पकड़ के केना बे आबैया। ये नहीं जाउ ना, हम अहाँ बिना नहीं रह सकै छी। नहीं कानू, लेट भऽ रहल है, ट्रेन छूटि जेतै। जय बैगनपुर वाली, देखै छियै एने एने मौगी जे कहै छै भतार चिन्ही है। दुर्गा ओकरे थोड़े ना भतार है दियोर है। छै नहि छै केना पकड़ने छै, लागै छै कि चमक छै तेना चिपकि गेल छै दुनू। हाय बाप रे बाप। बाबू किछु नहि पड़त। भेलो रे कानै छै किया हंसी खुशी से नहि जमे रे कि कानै छै गोर लगै छियौ, गोर लगै छियौ। नीके रहू। चाची चाची। जा अरे खातिर ये का कानै छी है बेचारा कमाई धमाई ला नहीं जा है जेना लगाई के भतारी है। देख रहल छियै, देख रहल छियै रे, की कर रहल छियै, नहि कर रहल छी आ कानै छी आ की करै छै है घर वाला ये सकर ला कानै छी अहाँ है घर वाला तऽ जे या से या है तकर ला कतला मोह माया टूटैया अहाँके है नहीं सरवा नहीं तोरो ना छोड़ल जाइ छै रे है गल्ला के नहि गल्ला तू बाहर है बाबू। कथी रे बाबू? आइ के दिन हमरा अशुभ लगै छौ, कहै छियै एहि साल न जेबो हम कमाए। हूँ रे सरवा, एहि साल की भऽ गेलै? अब सुख लागै छै रे, तू हमरा पढ़बै छै रे, आ नहि तऽ 5 बीघा जमीन जोतै छियै रे, हमरा चढ़बै छै तू कढ़िया नहि करे कमाइ ला रे, चाहैत नहि है जाइ छै कि नहि जाइ छै रे, भाग निकल, मुँह माया नहि छीटल जाइया। हाय अगना जाइ छी कि नहि जाइ छी? एक मिनट से सहि सकै छी हम। है सही तऽ कहे रोड पर नाटक करै छी, जाने होय आंगना घर द्वार में रहब। भैया भैया आप जा रहल छियो, फैल से रहिया। तू तऽ चाहबे करी छला कि हम कहिया चलि जाउ, ठीक लागि रहल हन? देख बौआ, भलमनसी के काम छौ तऽ बाहर में बढ़िया से कमैया खटैया आ ओते रहिया, लौट के नहीं अइहा। भगवान करे तोहर आत्मा के शांति दे, शांति दे। देख तू अगर जे लौट के चलि एबे तऽ सार हमर जिंदगी तबाह भऽ जायत, हमर जिंदगी तबाह भऽ जायत। भले काम काज नहीं लगो तोरा बाहर में, सार के एता से हम पैसा कौड़ी तोरा भेज भेज के, भेज भेज के तू ओता पर पूर्ति करिहा कोनो चीज के, लेकिन तू लौट के नहीं अइहा। निकल एता से, निकल अखन के अखन निकल, चल चल सरवा। ला, बहिनी आशीर्वाद दा आ भौजी के कनिका ख्याल रखित रहिया। रो बा बहुत छै हमर, तऽ हम नहीं ख्याल रखबै तऽ तू ख्याल रखबी रे? हमरा मालूम है कि बहू के केना देखभाल करे है। चल एता से निकल बहिनी। एक सेकेंड भैया। की? ओ जे बोर्ड छौ ने तोरा वाला रूम में, हाँ, ओहि में कनिका नंगा तार छै, भाभी के शॉर्ट उट नहीं लागे, देखिए। भाग भाग, सार के हम वायरिंगे के उखाड़ के फेंक देबै रे। निकल एता से, शॉर्ट नहीं लगे साला, शॉर्ट तऽ हमर दिमाग कऽ गेल हन। से बैगन पुबाल ये बैगन पर हाय सुनै छियै हम बाजू ने। आब हमर छौड़ा आब चैन से रहतै, मगर कोनो हर हर खटखट नहि हेतै। आब हमर दिस रहत दुआर नहि। ई तऽ बात सहिए कहै छी। की आब ठीक छै ने? हाँ, पहिले से तऽ कनि माथा के टेंशन हौला भेला। आब भेलौ कि नहि भेलौ? हाँ, सब चीज के हेल कलियौ कि नहि कलियौ? तू तते उगता जाइ छी आ तै सब लए नहि। हाँ, सब चीज रास्तिक से होइ छै, कोनो चीज उगतेलासँ नहि होइ छै। जेना जेना बाजै छली ओ सब लए की होइ छै तोरा से कह। हाँ? आब की करबै, केकरो घरवाली ओना करतै हाँ तऽ केकरो भी दिमाग कनिका घुसक कहलिया जैतै। बाबू। हाँ। दिन समय खराब छै तऽ बैगनपुर वाली के रहना एतऽ उचित नहीं है। गांव समाज के लोग सब अनेरो तरह के बात कहै छला तोरा दुनू के बारे में। ए my गे my, हम तऽ एतऽ हवा लगबै लए आबै छै। हाँ बुझियौ ये देर यौ केना गांव समाज के आदमी सब कलंक जोड़े। तऽ हाँ जोड़ो दियौ ने ओहि सब सब की हेतै ये? हे दाता दिनकर, हे उगला हा, तूए जानिय, तूए अथी करिय। रे सरवा, तोरा चिया अथी होइ छौ रे? दिह जिया तोरा जोड़े छौ, हमरा के सब दिन से साथी छै तऽ केना ने एकरा साथे डूबै है छै? तऽ बहु रहतै केकरो आ तोरा साथी जा नहि जा जा रहतै, हैं? जा जा, ई की बजले तू? है तोरे बहु छलौ तऽ साथी छलै कि नहि छलै से कह। उहे साथी के देखला ने हाथी निकलि गेलै, गेलै ने परदेश। आ सएह सोचै छी दोसर के रे, हम एहन मे नहि छी। हे बौआ, हमसब चौका पान ले ले छी, हमरा सबके बारे में एहन बात नहि करू। देखू काकी, दिन समय खराब छै, गांव घर के लोग जेहे अफवाह उड़ेतै सेहे ने लोग सुनतै। तू आब टेंशन नहीं ले, बुझलही? तू इहे जनम से उबलने हन। है हमरा सब दिन एकरा से गप तप रहै छलै, सरिया के जो फ्रेश मोज खाना पीना खइहे आ रहिहे गप तप। तऽ बाबू एहन नहि करिया, लऽ के भागि नहि जइया एक दिन एकरा गांव से। हाँ। बताइए यो अहाँके बेटा की की हौ बात ऐसा नहीं के गेलै हन। ई सब बात छोड़ दे, बैठू। हाँ, की बोलली कहू कि ने। से राति में कथी खैबै? आइ राति में हाँ। जे बढ़िया हैत ने से अहाँ बना देबै, हम उएह खा लेबै। ठीक है, तरुआ खैबै ना? हाँ हाँ, तरुआ नहि केना के नहि, ओ तऽ हम बड़ी फेमस छी तरुआ खाइमे। ठीक है, हम जाइ छी तरुआ छान के लाबै छी की। अच्छा, रहबै कतऽ? कतऽ रहबै, देखै छियै एते गर्मी के दिन है, हियाँ पर बिछौना कर लेबै, सुत रहबै, हावो लगत। तऽ ठीक छै, ठीक छै, हम एम्हर सुति रहब, अहाँ घरमे सुति रहब प्रेम से, ताहिमे तऽ कोनो अथी नहि की। ठीक है, हम जाइ छी जाओ, बना बने के ला। आबै छी की। हाँ। ठीक। बड़का टेंशन होटल घर से। आब छोटका छोड़ा गेलै बाहर, प्रेम से कमेतै खरीदतै। बड़को बेटा हमर परिवार के साथ आनंद करतै अपन प्रेम से। गए गए, सनक तनक तू गेला हन, ई बर्तन बासन के तू किया फेंक रहल छै हैं? बुझा गए, दिमाग दिमाग खराब भ गेल हन तोहर। हमर दिमाग खराब हो गेलै। से किया किया दिमाग तोहर खराब होतो गे? आ सब कला पवन के बाहर पठलियो या। बुझा जे तोहर के हो, तोहर के हो गे? वो हैं? हमर देव नहीं, वो हमर देव रहे। अरे हम बुझै छियौ तोहर देवर हो तऽ देवर के साथ एहि तरह के व्यवहार होय के चाही। साला आइ तक तू हमरा से प्यार नहीं केला आ हमरा भाई के साथ हर हमेशा घर में घुसियाल रहै छी। हम आके हैं? कहै छी पवन के बोला दू, नहीं तो हम फांसी लग दे मर जाए हम। बुझा गए गए, कमाई खटाई दही ना, काल्हि जाके ओकरा बियाह शादी होतै तऽ पैसा कौड़ी कतऽ से लेबै गे? अखन से कमेते खटेते पाइ रखने रहतै तब ने बियाह शादी कऽ देबै गे। हम कहै छी बात मान जाब, नहीं तो देख लू कथी हो जाइत कमाई मार देब बात। ओ भाई देख, खाना पीना बना कहि दै छियौ। हम नहीं जे खाना भेलै से पीना। भेलै, भूलि जो। जाइ छी फांसी लग जाए। ए मर जाए। दिमाग तिमाग नहि, तू कतऽ फसरी लगाबे जाइ छै गे? छोड़ो हमरा। ए छोड़ो ना। ए चल, फसरी लगाबे जाइ, मारब एक के थप्पड़। गए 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 गए, खोले गए गए, नहीं कहै छै खोले ले गए, मारबै। ई तऽ घुसि गेलै घर के अंदर आ के बारो नहि खोलते। ई बुझि पड़े है ई सनकि तऽ नहि गेलै हन, सनकि तऽ नहि गेलै नहि हमरा भाई के चक्कर में सनकि गेलै। की करू नहि करू समझ नहि। हाँ, एना करै छी, चाची के बजेने आबै छी, चाची एकरा समझेतै। चाची छियै ये, चाची ये, चाची कहलो जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? हाँ। अरे की भेल या? अब तऽ अहाँके भाइयो चलि गेल, अब तऽ टेंशन फ्री भऽ गेलै अहाँके। मार बहिन, एगो टेंशन मुक्त भेल आ दोसर टेंशन से चढ़ि गेल। कहलो हमर कनिया फसरी लगा रहल छै घर के अंदर घुसि के। गे माय गे माय, अहाँके कनिया घर के अंदर घुस के फसरी लगबैया? हाँ, मगर पगला तगला न त गेलै यौ, एना समय किया गेलै करै छै? उ जे पवना गेलै है ना बाहर, ताहि दुआरे कहे हमरा ओकरा बजाओ, हमरा बजा दिया, नहीं तऽ हम फांसी लगा के मरि जायब। ई बहिन जे सबके फंसेतै। चाची, कनी खाना पीना बाद में बनाए, चलू तऽ ओकरा समझेबै। चलू ना कनी समझेबै। माय हन माय, पूरा दुनिया में मौगी देखलियै मगर एहन मौगी कतौ नहि देखलियै बौआ, एहन बहिन। सनकर पागल भेलै। आइ तक हमरा ला नहीं मरल चाची, आ हमरा भाई ला कते मरे है मुगिया। हे भगवान। ओए, मगर खाना मगर बढ़िया लागल एकदम खाइमे, एकदम टॉपर बनेने छलै। तरुआ नीक छल ना? हँ, कुरकुर लागै छलै खाइमे, बढ़िया लागै। आओ चाची, चल कुरकुर चल लागै छलै। चल हो बाबू। बाबू तऽ यो जाइया। कतऽ जा भेलै? रहल छ दुनू गोटे हो, जाजिम ताजिम लऽ के हो? आराम करे ला जा रहल छी। हाँ, तू दुनू कर आराम, आ हमरा बहू के जा रहल है जान। की बाजै छै अनाथ सनाथ बात? बाबू, उ जे है हमरा कनिया, हाँ। कहे कि पवना के बजा दिया, नहीं तो हम फसरी लगा के आई मर जाब हम। अरे तुरी के। हाँ। की कहै छै पवना के बचा दे ले, नहीं तऽ फसली लगा के बैठ। घर में घुस गेला ना, छिटकिली लगा देलका हन अंदर से, कोई हमरा जेना हो तेना पवना के बजा भाईजी, दिया। हिनका तऽ अपना घर ने सुते पड़े के चाही, तऽ ई कहाँ जाइ छथिन हिनका जोरे सुते ला बहिन सही जोरे? बात। हाँ, तऽ या अपना बा- हमरा साथे बथानी जाय पर जाइ सुतला, हाँ, छियै ने? बथानी पर सुतता बुढ़बा। ये अहाँ कोन छेतरी नहि बनू। है, हम छोड़े ला जाइ छी, बेसी नहि बोलू। बुझ। हाँ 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 हाँ, हम नहि बोलै छी, छोड़ ले के सटे ला अहूँके जाइ सास छी। एक दिन में 76 छेल। ए, हमरा सास के अहाँ सब- बारे में नहि कहू, नहि तऽ जबान धऽ कऽ देखा, घीच देखा, लेब देखा। आ नाच के खोसि देब। ये रास्ता पे ई सब करै छै। अहाँ हल्ला दुनू गुल्ला करै छी। पहले तामस पीस पे अपने अपने में लड़ाई कर छी, पहले हमर बहू के जान बचा लिया। चलू ना, चलू तो कनी। चलू। कनी चलू, चलू तो बैगनपुर वाली चलू तो। थो। बाप रे बाप, नहीं जान की होते नहीं होते घर में, की नहीं से नहीं जान। आओ कनी देखियो तो ये घर में। जमाई ये ये कनिया। ये खोलू ना ये। ये तुरी के। नहीं खोलम ना, ताले आजन पवन के नहीं बोलम, ताले हम नहीं खोलम, मर जाइ छी। ए कनिया, हम बैगनपुर वाली छी, खोलू ने ये। ये कनिया खोलू ने ये। तो मारुक जरुक घर वाला ससुर तक हम फसरी लगेबै तऽ लगेबै। ये केहन बात कनिया। दियर कमाही नहि गेलै या बाहर, आ तू कहला ये तऽ धोप धरि तऽ आ, बेचारा देखी घर लके गला बोकुर लागल ये बहिन ये। की करबै कुछो नहि बेचारा छौड़ा के? बोलै छै के दैया के दैया। ये कनिया ये खोलू ना। अहाँ सब मिल के हमरा पागल बनैले छी, हम अपने से नहीं बनैले छी। कहली पवन के बजा दू ना। ये पवन के बजबे तऽ कहै छै बेर बेर, नहि सुनै छथिन। कोनो बात नहि बैगनपुर वाली। हाँ। ऐसे नीक अपना बेटा के हम बचाइ देली। ठीक है, बोला लियो, अच्छा रह। बाबू ई बेजा वाला बात भ जेता। अगर पवना एला तो साल के हम फांसी लगा लेबै घर में। रे सरवा, ई की बाजि रहल छै रे भाइ? घर में जे बर्बाद भऽ जेतौ रे भाइ। नहीं, तोरे हम फांसी पे लटका देबा, तोरे हम फांसी पे लटका देबा। तोरा कहने छलिया कि गांव समाज के लोग के पकड़ के आ चचरी के व्यवस्था करा, तू केला छ? रे सरवा, एगो तो बहुने सब नहीं छौ, केना कब्जा में रहतो आ नहीं रहतो, तू हमरा अथी ज्ञान दै छै रे। है अखनी हल्ला चिल्ला करे के टाइम नहीं है, जे करथिन से जल्दी से नहीं करथिन ना। ठीक छै, हमरा फोन लगबऽ दिअ, फोन लगबऽ दिअ। हट साला सेठ कुत्ता कमीना, हमारा बाप बुझता नहीं है प्यार मोहब्बत एक धोखा है, आ जिस जिसने किया साला बर्बाद हो चुका है, समझता नहीं है ये। कीजिए। हेलो, कतऽ छी बौआ? बाबू, ट्रेन में बैस गेल छी, अब ट्रेन खुगी वाला। आबि जो ने। आबि जइयो? हँ हँ, आबि जो ने, की हेतौ? अरे तऽ आबि रहल छियै बाबू, टेम्पू में बैठल छियो। टेम्पू में बैठल छी? अखन ते कहलकै कि हम ट्रेन में बैठल छी, आ कहै अखन हम टेम्पू में बैठ के आ रहल छी। साला एक नंबर के। आबि जो, आबि जो बौआ। जब तक फोन रखबा रखबा तब तक तऽ हम पहुँच जेबो। ठीक छै बौआ, राखै छियौ। गे माय, गे माय, कते खेलक रहा। जेहने खेलक रहा हिनकर बेटा है, तेहने खेलक रही हिनकर पुतोहु है। आँय, दुनू कते कते धोप धरै छै ये सही बहिन। कहै छथिन लक्ष्मीपुर वाली अहाँ। ये कनिया, गेट खोलू आ पवन आबि रहल छ। कनिया। पवन आबि रहल छै? ठीक छै, हम गेट खोलै छी। ठीक छै, ठीक छै। अरे बाप रे बाप, अब चल सब खोल। हे ऊपर वाला, तो लाख लाख धन्यवाद कि साला ई पहली बार अपना बहू के कोरा में जाके चाची, टूट गेल। बाजार खसा पाग लगा, कोई झोर, कोई मोर, कहाँ केकरा झगड़ा झंझट में आगा ये चाची। है दूर जा पवन छे हाथ के वाला। अबैया पवन, हँ। कहलियै बाबूजी, जाइ छी मुरकान बान्ह लेबै, लिपस्टिक उस्टिक कऽ लै छी। की कहली? लिपस्टिक सब कऽ लै छी। बहन, जे एकटा सैं पड़ल हो तेकर फिकर नहीं हो, आ देवर आ रहल हो ओकरा ला धन फिकर हो ना। जाइ छी कऽ लेबै लिपस्टिक सब। देखिए ये लक्ष्मीपुर वाली अपना भला डमर पीठी तोड़ देलकै आ अपने चल गए छम्मर छैया को का लिपस्टिक लगावेला। साहे घर में तकर कोई खियाले नहीं आय, आ यार अबै छै तकरा ला मार गो। जाइ छी हम, हम नहीं जाइ छी। फांसरी लगैबे, फांसरी त मौगी लगा के मरते त नीक रहते। गांव टोला के बिगाड़ देते ई सब। हे एकरा सब के देख। जकरा कहबै एके बतियेते सार के, जकरा कहबै सेहे लतियेते। पवन। भौजी। पवन, आज से अहाँ हमरा भौजी कह के नहीं बोलायब, सिर्फ और सिर्फ काजल कह के बोलायब। ठीक छै काजल। देखै छी पवन, अहाँ जे चलि गेली तऽ हमर हालत कैसन भऽ गेलै। देखू तऽ, नहि हमरा मुँह पर मेकअप आ नहि हमरा होठ पर लाली, आ लगई तऽ लगई केकरा ला? एगो गाना नहि चलल छै कि करी के कराला शौख सिंगार बतार जब बहरे बा। काजल, शट अप! तुम सिर्फ मेरी हो, मेरी। अगर तू किसी की बनी तो लाशे बिछा दूंगी, लाशे। बाबू, समझा दहा इस सरबा के, हट के रहेला हमरा बहू से। भले लाश बिछा जतै, लेकिन हम पवन से प्यार करै छी। आ हमहूँ काजल से प्यार करै छी। प्यार के भूत जे तोरा दुनू के सवार छौ, मार लाठी सरबा उतार देबो हम। हमहूँ हाथ में चूड़ी नहीं पहनले छी भैया, बलिया पहनले छी। रे साला! ऐसे कपार फाड़ देबो। तार समय फरिया। चलही रे, समय चले चलही रे दुनू रे। हाय, घरे ने फुराइ छौ रे सरवा, समझा सब करै छौ तोरी रे। तोरा देखा देखी गांव घर के लोग सब सीखते की नहीं रे? हाँ? हमरा गांव घर से मतलब नहीं, बस हम काजल से प्यार। खबरदार, तू कहै छौ ना हट के रहला। कह दै छियो भैया, गर्दन ए, बाबू, समझा दहा। चाची, यहाँ बीच में से हट जाओ। या निकाल बउआ, देबै। हम जे बीच में से हट जाए तो दुनू भाई कपर फरवल करे, आ केकरा ला कपर फरवल कर छै? आई मौगी ला। सब चीज ई करी। मौगी त एकरा पसंद करे छै आ बस। ई एकरा पसंद करे छै, त दुनू बियाह कऽ लक आ दुनू रह के बजे। बस ये बात समझाइयो। बुझा। हम कथी एहन तरह के समझैया? बात कहते ई, एहन तरह के एहने कहतै। आ ओतने नहि, आइ हम पवन शादी करे वाला छी। हाँ। रो बाबू। हमरा की कहै छ रे? ए बैगनपुर वाली। हाँ यौ। लोक के एगो बेटा रहै छै तहिया मे ठीक, आ दूगो भेला सब खराब होइ छै। तऽ पहले अहाँ दूगो आइ। बेटा पैदा कर दू। बाप रे बाप। चलो पवन, देवर भौजाई वाला रिश्ता खत्म करके और पति पत्नी वाला रिश्ता निभाबै छी। हाँ, और देखे वाला देखते रह जतै। आई अपना सबके प्यार के जीत भ जतै। चलो। चलो। मोगिया, जो गम नहीं छै तोरा गेला पे, फेर कतौ दोसरा हम बियाह कऽ लेबै। जो एगो कहावत छै, जो सीता रहते कहल में त रखबै महल में, आ जो सीता रहते नहीं कहल में त निकालबै महल से। निकल ओए, जो। कह दै छियौ निकल जो। भाबो हाथ नहीं लगा सकी था। रे सरबा, अगर तू हमार भाई नहीं रहता रहा ना त सार काट देती रहा, तोरा काट देती आ रहा। तू हमर भाई नहीं रहता त चीर के सुकेला रख दितियो। चलू अखनी के बात निकल। में लागू, शादी करै छी मंदिर में। चल सुहाग रात मन दे, बाय बाय सब करा के। गुड नाइट। लाज शरम तऽ होबे ने करे कोनो गट्टर में। सारा सारी गलती हमर बाबू बेठुल्ला के है। ई रे करिकवा सरवा के। हम की करियो रे? काट बन भुटबा करिकवा। साला कपार में रहतो तब ने रोना घसल छौ त रहतो की बहु रे? ए तोरा कहै से हमर कपार में कथी घसल नहि छै छै? रोड़ा की आ नहीं बुझै मिलते छै? ब्रेड पकौड़ा। चिट्ठिया का आँय? सोच ले छै रे, सोचे जे कथी रे भाई, लड़का छै कतौ फेर शादी कर देबो तो आगे भाई टेंशन कथी ले छै, ऐसे सुंदर तो। हाँ यो बौआ, कथी ला टेंशन लै छी? जाओ, उ तऽ छेतरा छेतरी निकालिए गेलै। आ कहू ने सुने छलियै कि देर भौजाई में बियाह होइ छै। आ ई सब तऽ नाक कान न कटबबै छै। आ गाँव घर के लोक चले देतै बुढ़बा के? आ कतै से देखो बेटा पुतहु बियाह कऽ लेलकै ओ देर भौजाई हो कऽ। आ कहतै, जाओ जाओ अहाँ आराम जो करू हम टेंशन लै के गेलै सोहाग राति मनाबे, आब अहाँ की करबै? लाज शरम नहीं होया एहन एहन बात कहै छी, जाओ एतऽ से। आबै छी आब कहै अहूँ के इहे लगन में नीक लड़की खोज के बियाह करा देब की? जाओ न मन जे एगो मौगी कैली तऽ हैया ये झेल लिया, दोसरा मौगी करब तऽ नहीं। देखलियै दर्शक बंधु, एहन एहन गांव घर में होइ छै। आँय, अपन घर ला तीत हो जाए दियोर मीठ हो जाए। आँय भैया, तै पर देखियौ दुनू दियोर भऽ जाए बियाह कऽ लेलकै, बेचारा घर वाला झक मारैत रहि गेलै। तऽ इहे बात कहै छी, जे गलती ई दुनू कयलक से गलती अहाँ सब कहियो नहि कर।